बाप रे बाप हे हमरा या स्वीटी बीच कते प्रेम छलै, केहन बढ़िआँ छलै। केहन गेली बाबू माय ई धड़फड़ेमे बियाह कए देतै। कते दिना कहलियै, सोचलियै मोनमे जे स्वीटी संगे भगवान हमर बियाह भए जाइए, लेकिन नहि भेलै। स्वीटीके जायवला एहि दऽ कऽ रास्ता छै। आइ हम पक्के स्वीटीके रोकबै। आ काल्हि होली छियै, आइ जे छै से हम पक्के कते दिनके माया प्यार जे जाइ स्वीटी संगे हम कहबै एते तऽ ने कते कालसँ हम इंतजार करै छी। स्वीटी, हे भगवान, आबि जो गे स्वीटी, कते दिना भए गेलो तोरा देखला। आ मोन व्याकुल होइए जे कखनी एक बेर देखतियै स्वीटीके। भगवान भेज दह गे स्वीटी गे। रामलाल, हाय। यहाँ क्या ना। कर रहे हो यहाँ पे? हाँ, कह तऽ। क्या हुआ? हम कहै छै जकरा याद करै छै ने भगवान मिला दै छै। हाँ, ये तो सही है। अपना आरके कह ने, अपना आरके कह, कते नीक प्रेम छलै, नसीबमे नहि छलै लिखल। सिटी गे हे प्यार के पहिलुकबे छर अधूरा छै गे, तैं नहि अपना आरके सपना पूरा भेलो कि नहि गे स्वीटी? अपना नसीब अपने से लिखना पड़ता है। इधर हाँ। से आए, सुन मिल ना। गए। आ कते दिन लगै छै से तोरा नहि भेटल दियौ। काल्हि होली छै ने स्वीटी गे? हाँ। तऽ हमरा हाथ से कनि रंग लए ले ने तू। ठीक है, लगाएंगे ना। हाँ। हाँ हाँ, लगाएंगे। अच्छा, कतऽ जाइ छी? जा रहे हैं घूमने के लिए। मम्मी बोली है साग लाने के लिए, साग लेने जा रहे हैं। हटिया जाइ छी? हाँ। ए, शनि छियै। हाँ। शनि जा रहे हैं। हटिया जाइ छी गे? हाँ। सुन ने ए स्वीटी। हाँ। आ काल्हि तऽ मानि लिअ खेलल नहिए तऽ हमर कनिया बड़ बदमाश। इतना बदमाश कन्या से क्यों शादी कर लिए? एक बार भी लग से उठने नहीं देता है। आपका कन्या कैसा है? हम नहीं देखे हैं। आपके जैसा है। मेरे जैसा? मैं तो नहीं जी। हूँ ना। हाँ। मेरे जैसा। आप मेरे सपने में है आप। बाप रे वाह, कते नीक लगै छै ना। अरे वाह, हैप्पी होली स्वीटी, कहीं ने हैप्पी होली। हैप्पी होली। हमरो लगे वाह। हाँ तो दोनों होली खेलेंगे ना, अकेले खेलेंगे? हाँ, हो गया, जल्द बेसी नहीं लगाइए, नहीं तो लोग देख जाएगा, जल्दी करो। अभी तो होली बाकी है, अभी तो आपको नाला में हैप्पी होली। हैप्पी होली। अभी तो आपको हैप्पी होली। नाला में डुबाना बाकी है, नाला में हो ले गया। जाके डुबाएंगे, अभी बहुत होली खेलेंगे। जी हो गया। लेट हो रहा है, बाजार जाना है। ठीक है? हाँ ठीक है, ठीक है। सुनिए ना। हाँ। आपकी बीवी कैसी है? हम कभी देखे नहीं है, एक दिन देखने- देखने के लिए आएंगे, ठीक है? आइए ना, लेकिन ये हाँ। पराया बन करके आइएगा। हाँ ठीक है, जैसे भी आएंगे, नहीं देखे है कैसा है, देख लेंगे। बड़ा सुंदर है देखे में, बड़ा बदमाश के जो है ना। हाँ। सरदारी है। अरे बाप रे। दिल तो आप ही से मिलता है, एक बार मिल लो स्वीटी। हैप्पी होली। हैप्पी होली। दिल से होली। दिल से होली। ले जाओ। ठीक है, जाते हैं, बहुत देर हो गई। ओके ओके। साग लेके जाना है घर। ओके। आ के स्वीटी कते नीक छै एकर बोली चाली बोली विचार। हमर जे एकटा कार कहबा जे किछो कहबै टंगै सीना मारतै। बाप रे बा, कपड़ा सियत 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 थाकि गेल छियै। कते कपड़ा सिएबै? आ ग्राहक सब हमरासँ एते खुश भऽ जाइ छै जे बख्शीसो दै छै। बाबू गो। हेलो मैडम जी। कथी भेलो? ये प्लास्टिक फट गया है, इसको सिला दीजिए ना। हे भगवान, कैसा कैसा ग्राहक सब आता है। प्लास्टिक कौन सिलाता है भाई? अरे हम प्लास्टिक सिलाने वाला काम नहीं करते हैं, हम आज तक कपड़ा ही सिलाए हैं। आज आदमी को पहली तो बार ना- सुने ओ हैं। मैडम जी, आदमी को ना काट के भी सिलाई करता है, ये तो प्लास्टिक है। तो आदमी को काट के सिलाने वाला काम तो डॉक्टर करता है ना, हम थोड़ी ना करते हैं। देखो आज तक तो हम कपड़ा ही सिलाए हैं। आप बोलेंगे कुर्ती सिलाने के लिए तो हम कुर्ती सिला सकते हैं, मैक्सी सिलाने के लिए हम मैक्सी सिला सकते हैं, चोली सिलाने के लिए कहेंगे ये तो चोली भी मशीन है सिला ना, सकते हैं। इससे सब सिलता है। हमको साग लेके घर जाना है, कैसे जाएंगे? प्लास्टिक फट गया, इसको सिलाई कर दीजिए जैसे भी सिलाई। कहाँ से ये बकलेला आ गए? हम प्लास्टिक कैसे सिलेंगे? तो क्या केना सिलाते के हैं? सिलबै खाली हो गला ना पेटीकोट प्लास्टिक? सिलाते हैं। मशीन है, सब सिलेगा, इसको सिलाई हमको साग गे लेके जाना है। कतऽ से आयल छी गे? घर कतऽ छौ? घर होता गांव में, वो होली खेल रहे थे ना। तब कहै छै कि गांव के आदमी सब कब्बो नहीं सुधरते, बकलेल के बकलेल ए! रहि जेतै। गांव का आदमी बकलल नहीं होता है। तो ई कपड़ा केना के ई ई ई प्लास्टिक केना के सिएबे हम? साग किस में लेके जाएंगे? साग लेके जाना है घर में, इसको जल्दी तो सिला दोसर दीजिए। खरीद ना के 5 टका में भेटै छै ई सब प्लास्टिक सब। नहीं, इसको सिला दीजिए ना। गो मैया गो, केना के सिएबे हम? अरे बा, रंग लगेने छियै। हाँ, आज होली होली लागि गेल की? हाँ, आज मेरा बॉयफ्रेंड है ना, उसके साथ होली खेल रहे हैं। बॉयफ्रेंड? हाँ। बॉयफ्रेंड के छियै? मेरा बॉयफ्रेंड बहुत सुंदर है, बहुत अच्छा है, बहुत प्यार अच्छा करता छै है। तऽ नाम नामो हेतै कि अच्छे छै कह हेतै? नाम कहने में शर्म आती है। बा, एते शर्माइ छै, बॉयफ्रेंड राखने छै और शरम आबै छै। बा, अच्छा देखी बता केना दू, छौड़ी छै। बता दू। कहू ना, कहू, बॉयफ्रेंड के छै? मेरे बॉयफ्रेंड का नाम है रामलाल, बहुत प्यार करता है मेरे से। रामलाल? हाँ। कौन रामलाल? कत का रामलाल? ये बगल वाला गांव में रहता है, बहुत सुंदर है, बहुत हैंडसम, हमसे बहुत प्यार करता है। रामलाल तो हमरो घर वाला के नाम छै। केना छै देखे में? लंबा। लंबा। खम्बा जैसा मुच्छर है, बहुत हैंडसम है और लुंगी लगा के घूमता है हरदम, लुंगी डांस। गो, हमरो घर वाला तो लुंगी लगा के घूमे छै, लंबा चौड़ा छै। गो मैया, हमरे घर वाला नहीं के नहीं तऽ नहीं, नहीं मैडम जी, मैडम जी, वो आपका पति नहीं है, वो मेरा बॉयफ्रेंड है। 10 साल से लव चल रहा है, लव। गो मैया, 10 साल से शादी बियाह बाल बच्चा सब नहीं भेल छौ, लव करै छियै? हाँ, लव से बहुत प्यार। गो मैया, 10 साल से लव करके कथी करबी गा? 10 साल से प्यार करता है, बहुत सुंदर हैंडसम है। जोड़ी रे भीतरी में, अरे तू कहाँ से आ गया रे? रामलाल यहाँ पे कहाँ से आ गया रे? भीतरी में सुतरी का चिल्ला रही है? लगवा केकरा से चोच नहीं। लड़बै छियै घर आबि कऽ? ओए। लाज नहीं लागैया? मेरा बॉयफ्रेंड है, कैसे बात कर रही हो? ये छौड़ी कथी बजै छी? हमर घर वाला। इधर आ। कथी इधर आ? क्या हुआ? कथी इधर आप आ क्या कहै सुनेंगे? छियै? आप क्या हाँ? सुनेंगे? हम है मशीन ना, चला चला ना। कऽ धिया पुता के पालै छियै आ अहाँ बाहर जाके बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड बनबै छियै। के गर्लफ्रेंड? ओए, ये सच में तुम्हारा पति है? ये कथी बजै छी? हमरे घर वाला ए, छै। तोरी। हमरे घर में आबि कऽ कथी कहै छै, ई प्लास्टिक सिलबै लए आबै छियै तऽ हमरे पूछै छियै अरे के छियै ऊपर कहि कऽ? कुला। हमको मालूम नहीं। ए, ऊपर कुला, तोरा दोसर ठिना नहीं भेटलो मशीन, एही ठिना आयल भेलो? रो मुझो सब कनियो है, लाज नहीं लागै? लाज। गर्लफ्रेंड बनबै छियै आ हम घर में एते मेहनत कर कर के धिया पुता के पालै छियै है, आ सुन तू ने। सब काज नहीं करै छै। आराम। बाहर जा जा के गर्लफ्रेंड बनबै छियै, है, गर्लफ्रेंड ना, बनबै ना। छियै। यो। अरे तोरी। अहाँके छोड़बो नहीं आ। ए, अरे तोरी। यो। सुन ना। हम सुनै के कंडीशन में नहीं छियै आया। आ, तोरी। नहीं चाहिए मुझे ऐसा बॉयफ्रेंड। बजू। चाहिए बजू, कथी कथी बजै छियै? बजू। रहू ना। बजू, पहिला बजू। ई भेलै टेम्परेरी गर्लफ्रेंड, आ भेलियै कनिया फरेंड। एना होइ छै टेम्पोररी? आ परमानेंट हमरा से मन पेट भरि गेल, अब बाहर जाके गर्लफ्रेंड बनबै छियै। यौ यौ, घर में धिया पुता के पाले ला पाइ नहीं है, अब बाहर में गर्लफ्रेंड पाले ला पाइ है। रहना। नहीं चाहिए मुझे ऐसा बॉयफ्रेंड आज के बाद। रुक जा रही जाओ, हूँ, भूल रुक। जाना मुझे। देखियो बहिन, 10 साल रुक से जाओ। चोचा चोची करै छै, अहाँके पता नहीं है एकरा शादी भेल छै कि नहीं भेल छै कहिगा। भुला देना मुझे। गे छौड़ी, तू घर जा, तू गाना गाइ गाबै छै तू घर जा। बात तुझे वाली गे गे तुझे। तू घर जा, अब घर जा। तुझे जीना। तोरे नहीं छोड़बो। बाप, रहना। घर घर अभी न तोरा हम घर में देखबै छियो। रह। तू कमरा में या तोरा ए। हम कमरा में देखबै छियो। हमरा में ने, हमरा में देखा ने, हमरा में रुक जो। आब हम किछ नहीं बुझै छियै। आब हम ई घर में एक नहीं रहबो, दुई नहीं रहबो, तीन नहीं रहबो, जाइ छियो। अहाँ रहू ई गर्लफ्रेंड साथ में। ए, गर्लफ्रेंड एते लग में कतौ रहू। लोग खींच या, सुनू ना। यौ, हम नहीं रहै छियै। गर्लफ्रेंड नहीं छलै ये। कथी छलै तऽ? कथी ला चोचा चोची करै छलियै? ए, तोरी चोचा चोची ने, नोचा नोची करै छलै रास्ता में। यौ, फेन बजै छै नोचा नोची ऐ, करै पहिने छलियै। सुन ना। अहाँ जाउ, गर्लफ्रेंड नहीं लऽ रहू। सुन ना, अहाँके कनिया, एकटा बात कहू तऽ अहाँके छोड़ि कऽ हम ककरो प्यार करबै ई? से तऽ कर लेलियै। ओ छौड़ी कथी बजै छलै? 10 साल से प्रेम करै छियै, बॉयफ्रेंड छै, लंबा चौड़ा एना ओना धोती पहिर कऽ घूरै छै। हमरा की कहै छलै से बुझलियै? कथी? कहै छलै कि अहाँ यहाँ के कनिया के बीच हम झगड़ा लगा दी। हम कहलियै तोरा बापो अहाँ झूठ बजै में, झूठ बजै में नहि कते गो झूठ धरो बजबै? धर्म झूठ नहि, सुन ना। अहाँके धरो धर्म किछो नहि जानै छै। हम ई घरमे 1 मिनट नहि रहब, 2 मिनट नहि रहब, 3 मिनट नहि रहब। हम जाइ छियो। रहू ने, एके मिनट रहू ने, एके मिनट सुनू ने। हम 1 मिनट नहि हमर रहब, जाइ गप छियो। सुनबै तऽ अहाँ अपने फेर रहऽ लगबै, सुनू ने। कथी सुनबै यौ? जे कान सब देखाना छै तऽ देखा लेलियै अहाँ। नहि। आब हम किछु नहि सुनै सुन छियो। ने, गप सुन ने, एक बेर सुन, एक बेर सुन। कहै छलै तोरा कनिया या तोरा बीच झगड़ा लगा देबो, आ तोरा दुनू गोड़ामे पटकम पटका करा देबो। से कराइए देलकै। अहाँ बाते नहि बुझलियै। एकटा बात कहू तऽ कनिया, सच्चे कहै छियै ने? साँचे कहै छियै। अहाँ एना मानबै हम अहाँके बात? एना मानबै? उ जे छै से आबि कऽ प्लास्टिक कहाँ सिलकै अथी पर से मशीन तऽ अहाँ पर। ठीके बजै छी, जिंदगी में कबो प्लास्टिक नहि सिएने छी। हँ, वही लाट से आयल छलैया आ कहलकै झगड़ा लगा देबो, हम भागि जेबो। केहन छौड़ी छलै। बड़ा सच्चे बजै छियै ने? साँचे। अहाँ हमरे से प्यार करै अहाँ छियै ने? कसम, अहाँ अलावा दुनिया में और ककरो प्यार हमर नहि कसम करी। खेले तब हम मानि लेबै। झगड़ा लगेलकै। आब कोइ झगड़ा लगेतै तऽ नहि ने झगड़ा करबै। जे झगड़ा लगेतै ने, ओकरो हम थुरिए देब। करे- अहियो के थुरिए देब। नहि, हमरा नहि, हम तऽ झगड़े ने करब अहाँ से। से तऽ ठीके छै, ठीके। माय डियर डार्लिंग, एवरी दाबी जे छै ने, हाँ। होली बड़ नीक से मनेबै, धूमधाम से मनेबै। ओके ओके, हम आबै छी। बाप रे बाप गो, लोहार के सुनगाइए देलकै छोड़ी। अखनी तऽ नहि मानितियै तऽ सरसा नोचि लेतियै हमर। एहिना ने कहै छै जे कोइ नहि करै छै कमाल, से करै छै रामलाल। कनियो मानि गेलै, गर्लफ्रेंडो मानि गेलै। हैप्पी होली। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिलाके वीडियो अपने सबके नीक लागैए तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, घंटीके निशानके सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइतमे अपने सबके होलीके शुभकामना सेहो। धन्यवाद।